हम आचार्य रामानंद मंडल सीतामढ़ीसँ नमस्कार आइ हम लाल दास कृत रमेश्वर मिथिला रामायणके अयोध्या काण्डसँ पाठ कऽ रहल छी चौपाई राम विचारल नृप प्रथम एहि रोगक नहि औषधि मंत्र के कहीं का पुन कहल प्रकाश यही कारण जनु होथु उदास हम जाइ छी बन चल आ जा पिता करतु जनु सत्यक त्याग पुत्र सुपुत्र से संसार चलय पिता आज्ञा अनुसार बिनु कह नहीं कर ब्या बापक काज से उत्तम सुत कय समाज कहल काज करय संतान से मध्यम बालक मतिमान कहलहुँ पर नहीं करय निदेश से बालक खल अदमा अबे प्राण नशावय बापक काज त्यागव धन सम्पत्ति सुख राजा कौशल्या सीताक वियोगा सहब करब विपिनक दुख भोगा भरत करतु कौशलपुर राजा हमरा नहि एहिसँ किछु काज यही विधि कहि कयलनि प्रस्थान मन नहि किंचित भेल मलान मुनि परिधान जे भूषण चीर के कई देल लेल रघुबीर पहिरि राम त चल ला कौशल्या कनिकट अयला से सुनलनि बर गोट उत पाता भेल मनहु शिर बज्रा घाता लगली कानय करय विलाप झरना सम बनोर कलाप हाय दैवई कय भय के सुधा देखा महाभीष तेला रामचंद्र के दयावरी अंका लगली भोए मोहे कयस शंका द्वा की कई की कैलनि नृपति किछु तनिका नहीं लाज सुनि सुनि अंचित कथा की कहत नृपति समाज सियावर रामचंद्र। आइए नमस्कार।